पहिले इंडस्ट्री एरिया तऽ खोलू, तहन ने मिथिला राज। मिथिला राज चाही। अहाँ कहू, झारखंड बिहार से अलग भेलै तऽ बिहार के फायदा भेलै? पटना से पहिले गाम आबै छथि, पहिले से पुछियौ ने विधायक जी के, हुनकर चमचा बेलचा के धिया पुता के विवाह, मूड़न, उपनयन में माछ भात आ मीट भात के भोज खाए लए आता। ओहिसँ ज्यादा लोक हमर गरीब मजदूर सब पलायन करऽ के लेल, 10,000 15,000 रुपैआ कमा के लेल दिल्ली, मुंबई, कलकत्ता, सूरत, पंजाब, बंगाल कतेक दिन तक जाइत रहतै? कतेक दिन तक जाइत? युवा नौजवान बनतै, गजेरी नसेरी जे बनि जाइ छै ओ सब जहिया हटि जेतै तहिया जाइ छियै। तऽ अहाँके थोड़ी कहैया, ए ब्राह्मण छी अहाँ, मंडल छी अहाँ, पासवान छी अहाँ। देश विदेशमे जाउ, दिल्ली मुंबई जाउ, ए पासवान जी, मंडल जी नहि कहैत हैत, बिहारी कहैत हैत। लेकिन हम सब एकोटा बिहारी नहि कहै छी। अरे हम ब्राह्मण छी, हम मंडल छी, हम पासवान छी, हम मुस्लिम छी। ई जातिवाद जहिया दिमागसँ हटि गेल ने, ओहिया बिहार सुधरि जायत। और मिथिला राज्यके लेल मांग करै छी, जहिया एक दिन कहबै ने हम मैथिल छी, हम मिथिलाके वासी छी, ओहि दिन मिथिला राज्यके भोज खाय लए। आइ अहाँके बेटाके मूड़न है तऽ विधायक साहबके बजबियौ, माछ भातके भोज करियौ तऽ अहाँके घर पर जेता। आइ किनको बेटीके विवाह छनि, ओहिमे घर पर जेता। किनको बहिनके विवाह छनि, ओहिके घर पर जेता। लेकिन सालमे एको बेर घूमऽ लए नहि जेथिन जे कोन गलीमे की समस्या छै, कोन रोडमे कोन समस्या छै, कोन मोहल्लामे कोन समस्या छै, एकोटा नहि नेताजी सब कहलक लड़ रहलै। आर हम ही एकटा कैंडिडेट रहियै जे घोषणा पत्र नहि लिखने रहियै जे हम जीत के अयबै तऽ सबसँ पहिले हर घरमे शौचालय दऽ देब, हर गलीमे नाला बनवा देब, हर गलीमे सड़क बना देब, हर आदमीके इंदिरा आवास दऽ देब, हर आदमीके वृद्धा पेंशन दऽ देब, हर आदमीके चाउर गहूँम दऽ देब। एहन तरहके घोषणा नहि होइ छै। अरे बनि कऽ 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 तऽ देखबियौ तखन ने, झुट्टेके बड़का बड़का घोषणा पत्र। 24, 25 या 26 में फेर चुनाव लड़थिन, एहि पहिने चुनाव कतऽ बँटि जाइए? हमर सबके वोट जातिवादमे बँटि जाइए, हमर सबके वोट दियादीमे बँटि जाइए, हमर सबके वोट चच्चा हमर खड़ा छथिन किया नहि वोट दऽ देबनि, हमर मामा खड़ा छथिन किया नहि वोट देबै, हमर पप्पा खड़ा छथिन हमर किया नहि देबै। मंडल मंडलके वोट दऽ देथिन, यादव यादवके वोट दऽ देथिन, ब्राह्मण ब्राह्मणके वोट दऽ देथिन, पासवान पासवानके वोट दऽ देथिन आओर मुस्लिम। जिला बिहारमे छै आओर ओहिके उद्योग मंत्री बिहारमे एकटा, ओहो हमर मधुबनीके। एकटा गर्वके बात जे मधुबनीके उद्योग मंत्री छथि, लेकिन एकटा दुखीके बात जे मधुबनीमे किछु। नीतीश बाबूके दुएटा जिला देखाइ छनि। कतऽ कतऽ? नालंदा और पटना, बस। हम राघव मिश्रा और अहाँ सब देख रहल छी मिथिलाक बात न्यूज चैनल। बता दी, हमरा साथ हमर मित्र, हमर भाई, हमर साथी और तै रहै छी मिथिलाके आन बान शान रंजीत भाई छथि। आइ से पहिने सेहो एकटा मेटअप इंटरव्यू लेने छलहुँ, एफ I R भेल छलै और एखन विभिन्न जगह चर्चित छथि रंजीत झा। ती राजनीतिमे उतरि रहल छथिन, राजनीति लड़थिन ती 24, 25 या 26 में फेर चुनाव लड़थिन। एहि पहिने चुनाव सेहो लड़ल छलथिन। सबसे पहिने रंजीत भाई, मिथिलाक बात पर स्वागत करै छी। पहिले तऽ राघव भाई, अहाँके बहुत बहुत धन्यवाद जे हमर इंटरव्यू रहल छी। आ मिथिलाके बात जते भी लोक देखै छी, हिनकर चैनलके माध्यमसँ फेसबुक पर देखै छी तऽ फॉलो पहिले कऽ देबनि, आ यूट्यूब पर देखै छी तऽ सब्सक्राइब कऽ देबनि। आ इनको फॉलोवरके आओर अपनो फॉलोवरके पैर छू कऽ प्रणाम करै छी आ गोर लागै छी। की रंजीत भाई, अहाँ 2024 या 25 में राजनीति में उतरबै पहिल? नहि, एखन एखन हमरा राजनीति करैके नहि, कोनो एहन तरहके नहि। एखन समाज सेवी करबाके बिन राजनीतिक। पहिले एखन विभिन्न जगह अहूँ सुनैत हेबै और हमहूँ सुनै छियै कि मनीष शाह जब एहि बेर 2024 में सांसद ते टिकट मिल रहल छै, ते अहाँके आइडल छै। हाँ, टिकट मिलल नहि मिलल, लेकिन ओहो हमरा नहि लागैए एखन लड़ता। आबऽ वाला दिनमे लड़ता, लेकिन 24 25 के इलेक्शनमे हमरा जे लागि रहल है ओ नहि लड़ता, लेकिन आबऽ वाला दिनमे नेता बनता। से पहिने विभिन्न आदमी अहाँके घर पर जाइ छलै, डर नहि होइ छलै कि रास्ता पर मारि दिया? बीचमे सेहो एक्सीडेंट अहाँके भेल छलै 3 दिन पहिने, तऽ ओहोमे आदमी सुनै छलै कि रंजीत झा पर जानलेवा हमला भेल छलै। नहि, जानलेवा हमला नहि भेल छलै। ऑन रिकॉर्ड कहि रहल छी, लेकिन दुश्मन बहुत अइ। ऑन कैमरा कहि रहल छी, दुश्मन सब बहुत अइ, लेकिन हमरा फर्क एहि दुआरे नहि पड़ैए जे गलत थोड़ी हम करै छियै जे हमर दुश्मन। आओर ओहन समय समय साल सेहो नहि खराब, समय साल सेहो खराब छै। अहाँके पता हैत, बहुत सारा पत्रकार सबके मारि देल जाइ छै। ककरा मारल जाइ छै? जे नीक काज करै छै ओकरे मारल जाइ छै। तऽ हमहूँ नीक काज करै छियै तऽ मारिए देतै तऽ ओतेक हमरा डर भर नहि। की करबै? हँ, बहुत सारा बहुत सारा एहन घटना होइत रहै छै, लेकिन की करबै? कोनो गलत थोड़ी करै छियै, सही करै छियै। आर देखऽवला ऊपरवला छथिन आ देखऽवला नीचावला, सपोर्ट करऽवला नीचावला छथिन, ताहि सबसँ हमरा कोनो फर्क नहि पड़ैए। मनीष दास एखन जेल तेल या फिलहाल तऽ एखन हुनकर ती मोन टूटल छै ती? किया यौ? ए हिम्मत बढ़लैया। हमहूँ मनाबैत रहै छी, ऑन कैमरा कर रहल छी जे हमहूँ एक बेर जेल जैतहुँ। गलत काजमे नहि, चोरी, छिनरपन, कुकर्मन, एहि सबमे नहि जैतहुँ, लेकिन न समाजके काजके लेल, कोनो रोडके लेल, कोनो सड़कके लेल, कोनो शिक्षा व्यवस्था, कोनो स्वास्थ्य व्यवस्था, एहि सबके लेल जेल जैतहुँ। एखनो एफ I R भेल छलै हमरा पर, एफ I R अइहे एखनो तक, कखनो जा सकै छी जेल। लेकिन डर फर्क नहि, कोनो गलत काज कऽ कऽ थोड़ी चलि जेबै यौ। लेकिन केओ गलतीमे फंसा देत तहन की गलतीमे फंसेतै? हम ककरो घरमे चोरी करऽ लए थोड़ी जेबै, दारू थोड़ी हम पीबै छियै जे हमरा फंसा देत केओ। मतलब अहाँ आवाज उठबै छियै न्याय लए, लेकिन विरोधी तोता नहि गलती आवाज उठबै छै तहन मनीष दास बेटा अहूँ तऽ जेलमे भेज देत। तऽ देखियौ, पता हैत अहाँके जे कनिक देरके लेल हमरा फंसा देल जेतै, जेल भेज देल जेतै, लेकिन जे सही छै से सही छै, जे गलत छै गलत छै। कखनो सही आदमीके गलतमे नहि फंसा सकै छियै आ कखनो गलत आदमीके सहीमे नहि फंसा सकै छियै। आइ नहि काल्हि ओकरा सही गलत के रास्ता मिले जाइ छै। आइ काल्हि तऽ पहिने एकटा स्टेटमेंट देने छलखिन मनीष दास साहब कि हम निकलबै तऽ सत्ता दिला देबै सरकारके, दिला देथिन सहीमे कि नहि? नहि, ओ गलत छलै। ओ तऽ हम ऑन कैमरा कहब, ओ गलत छलै। हुनका ओतेक नहि बजबाक चाही, ओ गलत छलै। ओ किनको पावर अकेला नहि छनि जो सत्ता गिरा देथिन। पब्लिकके पावर छनि जे सरकारके गिरा सकै छथि, आ उएह पब्लिकके पावर छनि से सरकार उठा सकै छथि। एहि बीचमे झंझारपुरमे माननीय तेजस्वी यादव मुख्यमंत्री एकटा स्टेटमेंट देने छलखिन, राम मंदिर जायत अहाँके टीम मिलत, ओहिपर अहाँ किछु टिप्पणी अपन देखियौ। राम मंदिर पहिले भगवान तहन हम अहाँ यौ, पहिले भगवाने नहि ने तऽ की? आँय, भगवान रहबे नहि करथिन आर स्कूल आ हॉस्पिटल रहतै आ भगवान अहाँके दर्द की कहै छै ओकरा सेवा, भगवान रहला से पेट भरि जेतै की बिना रोजगार से? भगवान रोजगार दऽ देथिन की? आ सेवा करियौ ने भगवान के, मतलब मंदिर में रोजगार मिल जेतै? एकदम भगवान के सेवा में रहियौ ने, अपने मंदिरे में बैसला से थोड़ी रोजगार भेटतै। तऽ केना मिलतै? आब अहाँ सुतल रहबै तैयो भगवान के सेवा करैत रहबै तऽ भगवान अहाँके उठा देता, अहाँके ड्यूटी पर भेज देता, अहाँके काज लगा देता, नौकरी लगा देता, अहाँके पढ़ऽमे मोन लगा देता। भगवान भगवान छथिन, भगवानसँ के गलत कऽ सकैए यौ? भगवान भगवान छथिन। आब अहाँ कहलियै जे तेजस्वी यादव कहलखिन हेँ जे राम मन्दिर बनलै हँ, ओहिसँ पहिले हॉस्पिटल बनतै, इसकुल बनतै, कॉलेज बनतै, तऽ ईसब राम भगवानके एना टिप्पणी नहि करबाक चाही, ई तऽ हम विरोध कऽ रहल छी। सबसे बड़का समस्या एकटा छै, रोजगार नहि छै मिथिलामे, कते रोजगार छै सब पलायन भऽ रहल छै। एहन की मिथिलामे रोजगार? अहाँके पता हैत जे बहुत सारा लोकसब हल्ला करै छथिन मिथिला राज चाही। हम मिथिला राजके विरोध नहि करै छियै। हर हम हमरा जहन इंटरव्यू लेल जाइ छियै तऽ बहुत सारा हम न्यूज चैनलमे कहै छियै जे मिथिला राजके लेल विरोध नहि करै छियै, लेकिन मिथिलामे नहि एकटा चीनी मिल चालू अइ, जेनाकि सकरी चीनी मिल, रैयाम चीनी मिल, लोहर चीनी मिल, एकोटा चीनी मिल चालू नहि अइ, नहि सूत मिल चालू अइ, राइस मिल एक दूटा छोट मोट चालू अइ, बहुत सारा एहन चीज छै जे चालू नहि। इंडस्ट्री एरिया एकोटा अइ हमर जिलामे मधुबनीमे? बताउ, एकटा इंडस्ट्री एरिया पंडौलमे अइ, ओहिमे 2-4टा फैक्ट्री अइ, ओ पानिके फैक्ट्री होइ या तख्ताके फैक्ट्री होइ या दवाइके फैक्ट्री होइ, तऽ कपड़ाके एक दूटा जींसके फैक्ट्री छै, ओहिसँ ज्यादा नहि छै। तऽ पहिले इंडस्ट्री एरिया तऽ खोलू तहन ने मिथिला राज। मिथिला राज चाही? अहाँ कहू, झारखण्ड बिहारसँ अलग भेलै तऽ बिहारके फायदा भेलै कि झारखण्डके? झारखण्डके फायदा भेलै। तऽ बिहार कतऽ गेलै? बिहार तऽ दिने दिने नीचे आबि रहल छै। फायदा बिहार की भेलै? बिहारसँ जहन मिथिला अलग हेतै तऽ मिथिलाके फायदा हेतै कि बिहारके फायदा? बिहार तऽ मिथिलामे की छै एखन? सएह ने हेतै ने। हँ, तऽ वएह गेस करियौ, जहन एकजुटता हमसब करै छियै, एकजुटता बनाबै छियै आओर ओ एकजुटताके हम अलग कऽ रहल छियै, तऽ सोचि सकै छियै जहने अलग करबै तऽ एक दोसरसँ टूटि जेतै। जतऽ 5 आदमी रहतै ओतऽ 2.5 आदमी भऽ जेबै तऽ अलग भए जेबै ने, टूटि तऽ जेबै ने, आदमी कम भऽ जेतै ने, सपोर्ट कम भऽ जेतै ने। तऽ मिथिला राज्यके हम विरोध नहि करै छी, किएकि मिथिला मैथिलीके लेल हमहूँ लड़ाइ लगै छी, लेकिन पहिले ई जते भी इंडस्ट्री एरिया छै, सूत मिल छै, राइस मिल छै, चीनी मिल छै, एहि सबके चालू करियौ। एकोटा उद्योग नहि छै। तकर बाद आइ मिथिला राज्य भऽ जेतै तऽ अहाँके बुझाइया मधुबनीमे मेट्रो भऽ जेतै? लगैया अहाँके? असम्भव छै। आँय, मधुबनीमे एकटा तऽ बढ़िआँ बस स्टैंड तऽ एबे नहि यौ, बस स्टैंड है एकोटा देखाउ? हैं, आ झूठे के मिथिला राज। मिथिला राज में एकटा मुख्यमंत्री भऽ जेथिन नीतीश बाबू, मंत्री जी के घर एतऽ से 200 मीटर दूर में सामने में मंत्री जी, कैमरामैन कमन कनी देखा देथिन। हुनका नजर घर के ओहि हुनका नजर में नहि पड़ै छै मधुबनी में ई फैक्ट्री बंद छै, पर आवाज हम उठबी यौ? अकेला के ककरा आवाज उठे के? देखियौ, नीतीश बाबू के दुएटा जिला देखाइ छनि, कतऽ कतऽ? नालंदा और पटना। बस पटना में मरीन ड्राइव बना देलखिन है, देखैत हेबै जे मुंबई से तुलना करै छथिन मुंबई के, मुंबई से बढ़िया मरीन ड्राइव पटना में सरकार के कहब छै। हमर अहाँ जे मंत्री, उद्योग मंत्री मधुबनी जिला के छथिन, ओ किया नहि उद्योग लए आवाज उठबै छथिन? बगले में छनि, हुनका सोचबाक चाही ने। 38टा जिला बिहार में छै और ओहि के उद्योग मंत्री बिहार में एकटा, ओहो हमर मधुबनी के। एकटा गर्व के बात जे मधुबनी के उद्योग मंत्री छथि, लेकिन एकटा दुखी के बात जे मधुबनी में किछु नहि करै छै। मधुबनी में रोजगारे नहि छै तऽ उतरथिन की? अहाँके बता दी, मिथिला हाट जानैत हेबै, प्रसिद्ध मिथिला हाट जानैत हेबै, लोक सब घूमऽ लए जाइ छथि, लेकिन किया घूमऽ लए जाइ छथिन? Time pass. लोक घूमऽ लए जाइ छथिन, टूरिस्ट पैलेस अपना आपके समझै छथिन, लेकिन आइ ओतेक पाइ लगा कऽ कोनो रोजगार खोलि देने रहितै ने मधुबनीमे, से नहि भेलै। लेकिन नेता सब कहथिन जे एकरा बहुत दिमाग छै। तारामंडल दरभंगामे खोलि देलखिन बहुत टाके, 10 रुपैआ 20 रुपैआ टिकट लगा कऽ जाउ मिथिला हाट। देखने हेबै 1 तारीखके 100 रुपैआ टिकट बढ़ा देलखिन, बादमे पता लागल 200 रुपैआमे टिकट नहि भेटैत रहै, बन्दो करऽ पड़लै। तऽ ई सब गलत छै ने यौ, रोजगार तऽ दियौ। कतेक दिन लोक हमर गरीब मजदूर सब पलायन करऽके लेल 10,000 15,000 रुपैआ कमाके लेल दिल्ली, मुम्बई, कलकत्ता, सूरत, पंजाब, बंगाल कतेक दिन तक जाइत रहतै, कतेक दिन तक जाइत रहतै। मिथिला के आदमी के लेबर तिया बुझने छै, मजदूर तिया बुझने, तिया पलायन करै छै मिथिले के आदमी, रोजगार तिया नहि करै छथिन बिहार। कियाकि हमर सबके सरकार खत्म अइ। हमर सबके वोट कतऽ बँटि जाइए? हमर सबके वोट जातिवादमे बँटि जाइए, हमर सबके वोट दियादीमे बँटि जाइए, हमर सबके वोट चच्चा हमर खड़ा छथिन किया नहि वोट दऽ देबनि, हमर मामा खड़ा छथिन किया नहि वोट देबै, हमर पप्पा खड़ा छथिन हमर किया नहि देबै, मंडल मंडलके वोट दऽ देथिन, यादव यादवके वोट दऽ देथिन, ब्राह्मण ब्राह्मणके वोट दऽ देथिन, पासवान पासवानके वोट दऽ देथिन आओर मुस्लिम मुस्लिमके वोट। ई गलती ततर छै हमरे हाथ छै ने यौ, हमही हाथ होइ छै। हम ब्राह्मण छी, ब्राह्मण तऽ मंडल छी तऽ मंडल के वोट देबै हम। अहाँके रोजगारके बात किया नहि पूछै छी अपन जनप्रतिनिधिके? बस ओहि कालमे बड़का बड़का लंबा लंबा घोषणा पत्र नेताजी लिखै छथिन। अहाँके पता है तऽ मुखिया इलेक्शन लड़ रहलै है आओर हम ही एकटा कैंडिडेट रहियै जे घोषणा पत्र नहि लिखने रहियै जे हम जीत के अयबै तऽ सबसँ पहिले हर घरमे शौचालय दऽ देब, हर गलीमे नाला बनवा देब, हर गलीमे सड़क बना देब, हर आदमीके इंदिरा आवास दऽ देब, हर आदमीके वृद्धा पेंशन दऽ देब, हर आदमीके चाउर गहूँम दऽ देब। एहन तरहके घोषणा नहि होइ छै। अरे बनि कऽ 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 तऽ देखबियौ तखन ने, झुट्टेके बड़का बड़का घोषणा पत्र लिख देबै। विधायक साहब एखन ओ बेनीपट्टीके विधायक होथिन या झंझारपुरके विधायक होथिन या राजनगरके विधायक होथिन, क्षेत्रमे देखै छियनि कहियो घुमैत? कहियो नहि। किया घुमै छथिन से बुझल? अहाँके भोज खाय लए। आइ अहाँके बेटाके मूड़न है तऽ विधायक साहबके बजबियौ, माछ भातके भोज करियौ तऽ अहाँके घर पर जेता। आइ किनको बेटीके विवाह छनि ओहिमे घर पर जेता, किनको बहिनके विवाह छनि ओहिके घर पर जेता, लेकिन सालमे एको बेर घूमऽ लए नहि जेथिन जे कोन गलीमे की समस्या छै, कोन रोडमे कोन समस्या छै, कोन मोहल्लामे कोन समस्या छै, एकोटा नहि नेताजी सब कहऽ लए जेता, पूछऽ लए जेता। लेकिन घोषणा पर जहन इलेक्शन हेतै ओहिसँ 3 महीना 4 महीना पहिले जेता, पैर छूटा, गोर लागै छी, हाथ जोड़ता, एहि बेर दियौ ने, एहि बेर मौका दियौ, एहि बेर तऽ हेबे करतै। लेकिन एहन नहि, कतेक दिन आओर जनता सब अहूँ सब कतेक दिन ठकाइत रहब? जाति बाति छोड़ि दियौ, दियादवाद छोड़ि दियौ, नीक आदमीके चुनियौ। बिहारमे के बुझाइए एखन बढ़िआँ पार्टी छै ते बिहार लेल? पार्टी लेल हम किछु नहि कहि सकै छी, कियाकि हमहूँ एक पत्रकार छी, हम किनको सपोर्ट नहि करै छी। एखन प्रशांत किशोर के टोला मोहल्ला गाँवे घुमि रहल छै, ओ सही कदम छै की? बढ़िआँ काज छै प्रशांत किशोरके। नीतीश बाबू जाहि कुर्सी पर बैसल छनि तऽ प्रशांत किशोरके हाथ छनि। आइ मोदी प्रधानमंत्री जहन इलेक्शनमे रहथिन उतरल तऽ ओ प्रशांत किशोरके काज छनि जितबऽके काज। ममता बनर्जी बंगालमे ओकरा बनाबऽके लेल प्रशांत किशोरके हाथ छनि। तऽ नीक काज करै छथि, बढ़िआँ काज करै छथि, समाजके लेल नीक काज प्रशांत किशोर कमसँ कम गाँवे घरे गलिए गली घूमै छथिन, नीक आओर नीक बोलचाल छनि, बढ़िआँ लोक छथि। बिहारमे क्वेश्चन तहिया से टॉट हेतै। आइ दिन अहूँ देखने में रोजाके परीक्षा भेलै क्वेश्चन आउट, बिहार पुलिसके परीक्षा भेलै क्वेश्चन आउट, एहन क्वेश्चन तहिया युवा या युवतीके जीवन साथ खेलल जेतै? जाहि दिन मुख्यमंत्री युवा नौजवान बनतै, गजेरी नसेरी जे बनि जाइ छै ओ सब जहिया हटि जेतै तहिया अपने मुने जे बहुत सारा चेहरा छै यौ, नाम की कहू, बहुत सारा। चिराग पासवान बहुत बढ़िआँ चेहरा छै, बुझते छियै। प्रशांत किशोर अहाँ करिया बढ़िआँ चेहरा छै। तऽ एहि सबके करियौ ने जे लड़ाइ लड़ि सकै, लेकिन ओकरा बना दै छियै जकर बेटा, जकर बाप विधायक छै ओकर बेटे विधायक बनतै, जकर बेटा मंत्री छै, जकर बाप मंत्री छै ओकर बेटे मंत्री बनतै। तऽ एहि सबसँ नहि चलऽवला छै। अरे चेंज तऽ करियौ। लालू यादव मुख्यमंत्री छलखिन हेँ, ओकर बाद हुनकर बेटा, हुनकर कनिया, हुनकर एना आबऽवला पीढ़ी दर पीढ़ी चलि रहल छै, बस अहिना चलैत रहतै ने। जातिवाद जहिया हमर सबके सोच मानसिकतासँ हटि जेतै ने ओहिया एकता भऽ जेतै। अरे अहाँ सब बाहर जाइ छियै तऽ अहाँके थोड़ी कहैया ए ब्राह्मण छी अहाँ, मंडल छी अहाँ, पासवान छी अहाँ। देश विदेशमे जाउ, दिल्ली मुम्बई जाउ, ए पासवान जी मंडल जी नहि कहैत हैत, बिहारी कहैत हैत। लेकिन हमसब एकोटा बिहारी नहि कहै छी। अरे हम ब्राह्मण छी, हम मंडल छी, हम पासवान छी, हम मुस्लिम छी। ई जातिवाद जहिया दिमागसँ हटि गेल ने ओहिया बिहार सुधरि जायत। आओर मिथिला राज्यके लेल मांग करै छी, जहिया एक दिन कहबै ने हम मैथिल छी, हम मिथिलाके वासी छी, ओहि दिन मिथिला राज्य भेटत। लेकिन ई सोचि कऽ कहबै नहि हम मधुबनीके छी, पासवान छी, हम मधुबनीके मंडल छी, हम मधुबनीके कामत छी, हम मधुबनीके यादव छी, ओ कहियो नहि मिथिला राज भऽ सकैया आ कहियो नहि मिथिलामे राजो भेलाके बाद कहियो नहि विकसित भऽ सकैया। तऽ मिथिलामे या बिहारमे रोजगार तऽ हिया मिलतै? तऽ अहम सवाल छै, रोजगार तऽ हिया मिलतै? रोजगार कहलहुँ तऽ दोबारा कहि रहल छी जे युवा नौजवान जहिया आबि जेतै, मिथिला राज्यके मांग करै छथि, करियौ, लेकिन पहिले रोजगार पर किछु ध्यान दियौ, किछु इंडस्ट्री एरिया खोलियौ, चीनी मिल, सूत मिलके आवाज उठबियौ। यौ, चीनी मिल किया नहि चालू हेतै? की दिक्कत छै चीनी मिल चालू करऽमे? चीनी मिल तऽ सामानो सब बेच देलखिन पूरा। अहूँ देल छलियै आवाज उठबै लए। ओतऽ इंडस्ट्री एरिया ओतऽ बनि गेलै, बाहर वाला के दऽ देलकै, ओ बिहार वाला के नहि देलकै, बाहर वाला हाथे बेच देलकै। रैयाम चीनी मिल छै, हम ऑन कैमरा कहि रहल छी। एहिसँ पहिले एक दूटामे हम न्यूज चैनलमे सेहो देने छलियै इंटरव्यू, तऽ कहने छलियै जे चीनी मिलके एतेक जमीन छै, ओहिमे से किछु जमीन बेच कऽ आओर ओहिमे लगा दियौ ने, चालू किया नहि हेतै? लेकिन नेता सबके ध्यान नहि छै। नेता सब एहि क्षेत्रके विधायक रहता तो पटनामे जाकऽ पार्लियामेंटमे बड़का रूममे भेटल छनि, सरकारी भेटल छनि गेस्ट हाउस, सब आरामसँ सुतल छनि, कोनो हुनका टेंशन नहि छनि। फेर वोट एतै, फेर जेथिन। रोड बनै छै, सड़क पारे छै, सबटा कमीशन हुनका 30 से 35% विधायक साहबके पॉकेटमे जाइ छनि, तऽ की हुनका टेंशन छनि? हुनका चीनी मिल पर ध्यान देबै। लेकिन नेताजी कोनो भी नेता रहथिन, ओ मुख्यमंत्री एखन किया नहि छथिन, ओ विधायक क्षेत्रके किया नहि छथिन, सांसद किया नहि छथिन क्षेत्रके, लेकिन आवाज उठेथिन तऽ ओ सब काज कऽ सकै छथि, बड़का बड़का चीनी मिलके चालू कऽ सकै छथि, लेकिन हुनका सबके ध्याने नहि छनि तऽ की करथिन? मुख्यमंत्री या उप मुख्यमंत्री तऽ मधुबनी, दरभंगा या मिथिला एतोटा जिला पर ध्यान किया नहि जाइ छै? कखनो नहि जेतै। ओ अहाँके एतऽसँ 180 किलोमीटर दूर पटनामे बैसल छथि, अहाँके मधुबनीके देखल एता? तऽ हमर स्थानीय विधायक किया नहि पहुँचाबै छथिन सूचना? कहलहुँ तऽ हुनका पटनासँ पहिले गाम आबै छथि, पहिले से पुछियौ ने विधायक जीके। हुनकर चमचा बेलचाके धिया पुताके विवाह, मूड़न, उपनयनमे माछ भात आ मीट भातके भोज खाय लए एता, ओहिसँ ज्यादा किछु नहि एता। तऽ मिथिलावासी से जाइत जाइत की संदेश देबै अहाँ? संदेश हम इएह देबनि जे मिथिला राज्य मांग करै छी, करू, लेकिन रोजगार अपन मिथिलामे नहि यऽ, अपन बिहारमे रोजगार नहि। कतेक दिन हमर बिहारी आओर मिथिला सब बिहारी बिहारी सुनैत रहत? रे बिहारी इधर सुनो, रे बिहारी इधर सुनो, कतेक दिन सुनैत रहब अहाँ सब? आँय, 10,000, 12,000, 15,000के नौकरीके लेल बाहर जाइ छी, लेकिन जाहि समयमे वोट होइ छै ओहि समयमे नेताजी सबके किया नहि घेरै छी? नेताजी सबके सवाल किया नहि पूछै छी? सिर्फ रंजीते आवाज उठेतै ताहिसँ नहि हुअ वला छै कखनो नहि। हम अकेला कखनो नहि कऽ सकै छी। आवाज सबके मिलजुल के उठबऽ पड़तै। एकदम उठबऽ पड़तै, साथ देबऽ पड़तै आओर हर वक्त हम साथ रहब अहाँ सबके साथ। अहाँ सब आगाँ बढ़बै तऽ हमहूँ आगाँ छी। धन्यवाद। जी।